मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ अपना मैथिलीक स्नेही चैनल पर नव एपिसोडमे अहाँ सभक समक्ष प्रस्तुत भेलहुँ हँ। आजुक जे ई साहित्यिक कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके कए गोट रचना हम अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ, अहाँ सभके पसिन पड़ैए, अहाँ सभ अपना अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी। विचार भेल जे एहि बीचमे तऽ किछु रचना हम कम देलहुँ हँ, किछु सभगोटा छलहुँ एहि बीचमे, उत्सव त्यौहार बेसी छलै, त्यौहारमे सभगोटा इन्वॉल्व छलहुँ, तऽ आइ विचार भेल जे आइ हरिमोहन बाबूके एकटा कोनो नीक रचना अहाँ सभके देल जाय। आ कए गोट हमर श्रोतागण जे छै से एहि चीजके जिज्ञासा सेहो प्रकट केलथि जे नहि, हरिमोहन बाबूके एकटा रचना देल जाउ। तऽ आजुक जे ई रचना अछि, एहि रचनाके शीर्षक छै भदेशक नमूना। तऽ ई भदेशक नमूना जे छै से एकटा बहुत हरिमोहन बाबूके व्यंग्यात्मक रचना छनि। हरिमोहन बाबूके जे किछु भी रचना होइत छनि ओ हास्य व्यंग्यसँ परिपूर्ण रहै छनि, अहाँ सबके पसिन पड़ैए। तऽ लेल जाउ आजुक ई रचना भदेशक नमूना। गपशप अगर समय बचतै तऽ बादोमे हेतै, पहिने ई रचना प्रस्तुत कऽ रहल छी। सरस्वती दाय अत्यंत संस्कारिणी ओ चमत्कारिणी छली। दुर्गा ओ गीता पाठ करे वाली, बजबाक चमत्कार तेहन जे अरिकाँचके अरिकंचन कहैत छली, अरिकाँचके अरिकंचन कहैत छली आ बसबारिके बंसबारि। परंतु भगवानो तऽ विचित्रे कौतुकी छथि। हुनक विवाह भेलनि भदेशक मौजेलाल झासँ, जे निट्ठा दक्षिणाहा गृहस्थ छलाह। सालमे 500 मन अल्हुआ उपजौनिहार। जहाँ सरस्वती दाइ छविके जहाँ सरस्वती दाइ छबिके सजमनिके साजमनि कहैत छलथिन, तहाँ मौजेलाल झा कदुआ बजैत छलाह। विवाह काल सहस्रो प्रयत्न केलाक उत्तर हुनका मुँहसँ सहस्र मंत्र नहि बहरा सकलनि। प्रथमे रात्रिमे सरस्वती दाइ अपना अपना स्वामीके धुसय लगली। पुछलथिन कि की अहाँ मिथिला भाषा बाजि सकै छी? हमरासँ गप करू तऽ। परन्तु दियरक कातक रहैवला मौजेलाल झा पंचकोशक कन्यासँ की बजतथि, चुप्पे रहलाह। दियरक कात कहल जाइ छै श्रोतागण गंगाके किनार, गंगाके कातमे जे गाँव सब छै, ओहोठाम अपन मैथिल ब्राह्मण सब छथि, तऽ ओकरा दियरके कात कहल जाइ छै, दियराके कात। परन्तु जखन सरस्वती दाइ बहुत दिक केलथिन तऽ बजला, हमराके हमराके जैसने बोले आयत वैसने ने बोलब, हिन उछन्नर काहे करै छथि? सरस्वती दाइ झमा के रहि गेली, माथ पर हाथ हाथ दऽ के बैस रहली। आब मौजेलाल झाके कंठ फुजलनि, पुछलथिन जे आब चुप्पे बड़े हो गेलन, एतना देरसँ फटाफट फटाफट करैत रहलन, अब बोलती काहे बंद हो गेल गेलन? ओही राति सरस्वती दाइ संकल्प केलथिन जे आजन्म ब्रह्मचारिणी रहब बरू कबूल, किन्तु एहन गमारसँ अपन शारीरिक स्पर्श नहि होमऽ देब। ओ नीचाँमे कुशासन बिछाके सुति रहली। मोजेलाल झा पुराइ केलथिन, ले बलैया, हिन चटैया पर बड़े बड़े चल गेलन, भुइयाँमे ओतना तकलीफ कारे करैके कोन काम है? ई कहैत मोजेलाल झा पहुँच गेलथिन। सरस्वती दाइ आँखि मुनि कऽ सुति रहली। मोजेलाल मोजेलाल झा पुछलथिन, ओ गोरके अङ्गुरीमे की हो गेल हो, कैसे के छूटत? सरस्वती दाइ आँखि झपने उत्तर देलखिन, सामान्य व्रण थिक, नीमक तेलसँ छूटि जायत। यानी घाव छलै तऽ ओकरा व्रण कहलखिन। ओ बड़ा चमत्कार सब बजै छलखिन, शुद्ध शुद्ध पढ़ल लिखल छलखिन सरस्वती दाइ। कहलखिन जे नीमक तेलसँ ठीक भऽ जायत। ई कहि सरस्वती दाइ सुति रहली, परन्तु परञ्च मौजेलाल झाके नींद नहि पड़लनि। ओ अपन योग्यता योग्यताक अभाव ससुरका द्वारा पूर्ति करय चाहलखिन। चुपचाप भनसाघरमे जा नून तेल सनि सनि कऽ मुट्ठीमे नेने अयलाह आ सुतल पत्नीके घाव पर औंस देलथिन। सरस्वती दाइ छिलमिला उठली, बजली, अहाँ हमर कनगुरिये आङ्गुरके कनगुरियो आङ्गुरके स्पर्श करबाक योग्य नहि छी, फराक रहू हमरासँ। मौजेलाल झा अप्रतिभ होइत बजला, देखू धन्धा, अपने बोललनि जे नीमक तेल नीमक तेल लगेलासँ छूटत, आ आब हमराके उल्लू धुत्तू करै हत। नीमक तेल ऐसन न होत तऽ कैसन होइत है? तहियासँ मौजेलाल झा नाना उपाय कऽ के हारि गेलाह, परन्तु सरस्वती दाइ सन्तुष्ट नहि भेलथिन। सासुरो गेला उत्तर सरस्वती दाइ अपन टेक नहिए छोड़लखिन। मौजेलाल झाके पृथक शैया पर बिथान पर पृथक शय्या विधान तऽ पसन्द नहि छलनि, परन्तु पण्डिता पत्नीक समीप जयबाक साहस नहि पड़ैत छलनि। अभिमानी भारजाक दर्प चूर्ण करबामे असमर्थ छलाह, अतएव लज्जित आ पराजित जकाँ रहैत छलाह। बेचारा की करितथि? तथापि एक राति मोजेलाल झा किछु साहस कयलनि, पुछलथिन जे आब हँ आब एंगत केतना रोज चलत एना? हमरा हमरा के की हुकुम मिलैत है? गर्विता पत्नी उत्तर देलथिन, अहाँ पहिने हमरासँ गप करबा योग्य होउ, मैथिली भाषा सीखू। मोजेलाल झा बजलाह, हमराके कोन बखत फुरखत रहैत रहैए जे सीखब? एसगरुआ आदमी ठहरली, दिन भरि खेती खेती पथारीके धन्धा है, माल जाल है, फेर हाट बाजार है, मामला मोकदमा है, तब कैसे के काम चलत? अब सरस्वती दाइ गर्वपूर्वक कहलथिन, अहाँ नित्य रातिके 2 घंटाके हमरा हमरा लग पढ़ल करू। तहियासँ मौजेलाल झा अपना पत्नीके विद्यार्थी बनि गेला। सरस्वती दाइ कहलथिन, पहिने अहाँ शब्दक शुद्ध उच्चारण हमरासँ सीखू, हमर नाम बाजू तऽ। मौजेलाल झा बजला, सरस्वती। सरस्वती दाइ बजली, छी, सरस्वती कहियौ। मोदेलाल झा लाखो प्रयत्न कयला उत्तर सरस्वती नहि कहि सकला। पत्नी भर्त्सना करैत कहलथिन, अहाँ कालिदास वाला पैर करै छी, मोनमे अबै अछि जे वएह काज करी, किन्तु की कहू, जखन एतबा भऽ जायत तखन हम आगाँ पढ़ायब, पहिले ई सीखू गऽ। सरस्वती देवी सुति कऽ उपन्यास पढ़य लगली आ मोजेलाल झा भरि राति सरस्वती सरस्वती रटिते रहि गेलाह। सरस्वती खिसिया के बजली, कन्यादानक लेखक के हम की कहियौन, हुनका बुच्ची दाइ तऽ सुझलनि, किन्तु एहन एहन भुच्च मूर्खराज सब नहि सुझैत छलनि की? हमरा तऽ उनटे कपार पर पड़ल, एहि पर लिखयवला केओ नहि छथि, अहाँ पर मे लिखबाक चाही। यानी बुच्ची दाइ जे उपन्यासमे जे कन्यादान उपन्यासमे लिखने छथिन, हरिमोहने बाबूके लिखल छियनि, सएह ओ कहै छथिन जे ई एहन चरित्र नहि भेटलनि लिखै लए। दोसर दिन मौजेलाल झा बथान जाय लगला तऽ पत्नी कहलथिन, देखू आइ अर्द्राके पाबनि हेतै, पर्याप्त दूध चाही। मौजेलाल झा बजला, दूधके कोन कमी है, मगर एहि मगर एहि एहिसके पतराके हाल केंगत कऽ बुझा गेल। अच्छा तऽ सकरात कोन रोज है? सरस्वती पंचांग देखैत बजला, संक्रांति कहियो। बजलाल झा, लाग पाँचो तऽ लगचाले होयत। सरस्वती कान मुनैत बजली, ओहो, कानमे जेना गोली दागि देलहुँ, नाग पंचमी कहियो, लगपाची की कहै छियै? मजेलाल, तब आइ अरदराके पाबनिके की कहै होतै? खीर पूरी बनतै, ब्राह्मण भोजन हेतै। मजेलाल, तब केकरा केकराके न्योत देबयके होतै? सरस्वती दाइ, जे विद्वान होइत, गायत्री जपैत होइत। मजेलाल झा, विद्वान तऽ एहि जवारमे एगो जगन्नाथ ओझा छथि, हँ, मगर गायत्री जपैके हाल तऽ हमरा नहि पता। सरस्वती, राम राम, शब्द सबके एना जे लठ मारि कऽ बजै छियै, एना किया बजै छियै? मौजेलाल झा, जगन्नाथ हरिश्चंद्र सत्यनारायण। सरस्वती शुद्ध करैत बजली, जगन्नाथ हरिश्चंद्र सत्यनारायण। मौजेलाल, हँ हँ, ए तीनूके जिम्मा देबै। संदूकचीमे से बड़का बड़का छिप्पा कटोरा निकाल लेब आ घरमे तऽ सब किछु मौजूदे हबे, घी, रहरीके दाल। सरस्वती जी, घृत, राहड़ीके दालि कहियौ, तरकारी कथीके हेतै? मौजेलाल झा, छप्पर पर कदुआ फड़ले है, बाड़ीमे से अरुआ उखाड़ लेब। सरस्वती दाइ शुद्ध करैत बजली, साजमनि कहियौ, आलू आडू कहियौ। मौजेलाल झा, हँ, उफ, उएह, हमराके एतना जीव ऐँठके बोले नहि अबैए, आब बथानो जाइके बखत हो गेल। सरस्वती दाइ माथ पर हाथ धऽ के हँ झखै लगली, हाय हाय, केहन भारी गवारक हाथमे हम पड़ि गेलहुँ, एहि मूर्ख मण्डलीमे मे हमर गुणके के बुझत? रातिमे सरस्वती देवी अपना स्वामीके खूब गंजन केलखिन। मौजेलाल झाके निपट्ट गवार, वज्र बनिहार, प्रचंड भटियार, निट्ठ महिषवार आदि नाना उपाधिसँ विभूषित करैत कहलथिन, अहाँके हमरासँ बियाह करबाक कोन अधिकार छल? हँ, विभूषित करैत कहलथिन, अहाँके हमरासँ विवाह करबाक कोन अधिकार छल? हमरा गामक हरहो सुरहा सब अहाँसँ नीक जकाँ मैथिली बजैत अछि। अहाँके संस्कृतक लेश मात्र गन्ध नहि अछि, साहित्य ओ कलाके कोनो सम्पर्क नहि अछि। भोनु भाव न जाने, भोनु भाव न जाने, पेट भरन सो काम। एको रत्ती लज्जा नहि होइत अछि? साहित्य संगीत कला विहीन साक्षात पशुपुत्र विषानहीन इत्यादि इत्यादि कहि कऽ सरस्वती दाय एक सा गंजन केलखिन मौजेलालके। क्रोध आ ग्लानिक द्वारे सरस्वती दाय सरस्वती दायके नेत्रसँ झरझर अश्रुपात होबय लगलनि। जखन मौजेलाल झाके सभटा सुनब सुनब भऽ गेलनि तऽ पत्नीके आश्वासन दैत बजलाह, आब लोर चुएलासँ कोन फायदा? हँ, हियाँ खाउ पीउ मौज करू। हँ, हियाँ कोनो कमी है? चार चार गो भैंस है, दही दूध घिउ खूब ठेल कऽ खाउ। एबरी खैनी बिकायत तऽ निमन साड़ी महनारसँ लेने आयब। अगर अगर ऊखके चलती हो गेल तऽ गहनो बनबा देब। बोलू, कोन कोन चीजके ख्वाहिश होइए? बाजू, बिछौज, हौसली, कमरकस। सरस्वती दाय अधिक नहि सुनि सकली, कहलथिन, हाय हाय, कानमे जेना लगैए बरछी भोँकि रहल यए कियो। हमरा एहि सब बातक कष्ट कष्ट नहि अछि, हमरा बहुत अहाँके ई बात सबसँ हमरा हमरा ग्लानि बुझाइए। मजेलाल झा बजला, तब कोन बातके रंजिश है? असलियतमे देखू, कुछ बात तऽ नहि है। और अगरचे यहाँ जास्ती तकलीफ बुझाइए तऽ नैरा खत भेज दियौ जे कुछ रोजके वास्ते रोकसद्दी करा करके भऽ जेतनि। सरस्वती जाय, अहाँ हमरा हृदयक भाव नहि बुझि सकै छी, अहाँ हमरा हृदयक भाव नहि बुझि सकै छी। बजेलाल, अगर। सरस्वती जाय, फेर अगर, यदि बजै, यदि बजैत की होइत अछि? बजेलाल जाय, मगर। सरस्वती जाय, मगर नहि, किन्तु। मजेलाल, अहाँ तऽ हमर जुबाने पकड़ लै छी, हम तऽ बोलू केंगत गऽ? हँ, केंगत कऽ बोलू गऽ? हँ, बिहान अंगुतियामे। सरस्वती राय, अंगुतिया नहि, प्रातः काल कहियौ। मजेलाल, अच्छा भाइ, सेहो रहो, मगर बतबो तऽ सुनि लिअ। काहेके काहेके एतना बातके ऐँठि रहल छियै? सरस्वती राय, कथाक तात्पर्य कहू। मजेलाल झा, बाप रे बाप, अहाँके नैहरामे एतना संस्कृत के पढ़ा देलक? हमरा जानके आफत कए देलक। सरस्वती दाय, हे भगवान, अहाँके जिह्वा कोन धातुसँ बनल अछि? संस्कृतके संस्कृत नहि कहियौ। मजेलाल झा, अच्छा तऽ मुख्तसरमे बात ई है जे हमराके कचहरी जाके दाखिल करैके है, बिहान मुजफ्फरपुर जाइके पड़त। अगर कोइ चीजके जरूरत हुए तऽ बोलू, ओतऽसँ लेने आयब। संस्कृति सरस्वती जाय, हमरा एकटा गीता चाही। आओर की कहू, यदि भेट जाय तऽ एकटा भलमानसो नेने आयब। इएह होइ छै श्रोतागण, बेमेल विवाहमे जे छै से देखियौ, एहिठमा भाषाके हेरफेर भऽ रहल छै। सरस्वती दाइ शुद्ध मैथिली बजैवाली आ ओ मैथिली नहि बजै छलखिन, तऽ कतेक दुनूमे इमोशनल प्रॉब्लम आबि रहल छनि। मजेलाल झा, गीतके किताब तऽ जौन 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 रङ्गके मिलत, हम लेने आयब। हूँ, गजल, ठुमरी, कजरी, लावनी, बारहमासा, मगर भले आदमी अहाँके वास्ते हम कहाँ कहाँ खोजने फिरब। आओर जौन बात कहू, मगर ई बात जे हइ से हमरा से बर्दाश्त नहि हो सकैए। भले ई जे भला मानुस जे कहै छी हमरा भले मनुखके खरीद कऽ आनैके लेल। सरस्वती जाय, मियाँ बुझलनि उजरे पियाज। भलमानुस उपन्यासक नाम छैक आ गीता श्लोक श्लोक छै, गीत नहि। यदि गीते अनबाक हुए तऽ विद्यापति पदावली नेने आयब। मौजेलाल मौजेलाल झा, की बोलली? विदा पदावली? हमरा के एतना नाम याद रहनाइ मुश्किल है। एकठो पुर्जी में लिख के हमरा अदबाही के जेबी में रख दियौ। हँ, देखब कैथी हरफ में लिखब। बेचाराके देवनागरी लिखैयो नहि अबै छलै, कहै छै कैथी हरफमे लिखब। हरफ मने भाषा, मतलब लैंग लिपि। मौजेलाल झा झा मुजफ्फरपुर गेला तऽ ओतऽ मामिलामे ओझरा गेला। दू दू एक हफ्ता नालिश दायर करबाक, दू दू एक किता नालिश दायर दायर करबाक रहनि, एक मामिलामे पैरवी करबाक रहनि, ताहि सबमे 15 दिन समय हुनका लागि गेलनि। सरस्वती दाय उपालम्भपूर्ण पत्र लिख पठौलथिन। सारांश ई जे अहाँ कालिदासक अभिशापित यक्ष जकाँ प्रवासी बनि गेलहुँ। ओतऽ भला मेघसँ दूत बनाके ओतऽ भला मेघके दूत बनाके अपना विरहिणी नायिकाके ओतऽ पठौलक, किन्तु अहाँ एकटा पत्रो पठायब आवश्यक नहि बुझैत छी। प्रेषित पतिका नवो नवोढ़ाक व्यथा अहाँके अनुभव करक चाही। हँ, एकान्त एकान्तवासिनी योगिनी जकाँ जीवन व्यतीत कए रहल छी। यदि अयबामे विलम्ब हुए तऽ कृपया दू अक्षर लिखियो कऽ पठाउ जे वियोग वियोगानलमे सँ दग्ध हृदयमे कनि शान्ति भेटय। इत्यादि। जखन पत्नीक अलंकृत भाषामय पत्र मौजेलाल झाके भेटलनि तऽ ओ घबरा गेला। ओ एकदम बिल्कुल घबरा गेला, किएक तऽ जहाँ सरस्वती दाइ काव्य रचना करैत छली तहाँ मौजेलाल झा केवल हुट्ठा देर पढ़ने छलाह। अतएव ओ दौड़ल दौड़ल कचहरीके मुंशीजीसँ राय मशविरा करय गेलाह। मुंशीजीके केवल कचहरिएके उर्दूमे मोछ पाकल रहनि, प्रेम पत्र पढ़बाके तऽ लिखबाके कहियो काजे नहि पड़ल रहनि। अतएव ओहो मुश्किलमे पड़ि गेलाह। परन्तु फेर ओ मुंशीये जी रहथि, हँ, मजमूनक अन्दाज लगा जवाबक बजाप्ता मसविदा तैयार कऽ लेलथिन, जकर नकल नीचाँ देल जाइत अछि। मने कि मौजेलाल झा बल्द कुंजीलाल झा मोताफा साकिन मौजे भैंसवाड़ा थाना बरियारपुर परगना दियारा के तरफ से मोसम्मात सरस्वती देवी को मुनासिब सलाम बंदगी पहुँचे। ओ मुंशी अपना तरफसँ ओहि पत्रके जे छै से अपना अन्दाजमे इनडायरेक्ट स्पीचमे बना कऽ बता रहल छै। हाल गुजारिश यह है कि चंद जरूरियात की वजह से मन मुकीर उक्त मुकर्रिर पर हाजिर, वक्त मुकर्रिर पर हाजिर नहीं हो सका, जिसके लिए फिदवी को निहायत रंज ओ अफसोस है। मुंदिस दोयम के इजलास के तबस्सुम वाला मामला पेश है। तमादी वाला मुकदमा अदम पैरवी से खारिज हो गया। सदर सदर आला साहब के यहाँ सानी तहवीज होने में अभी देर है। इन सब मुतफरकाती कार्रवाइयों के लिए हम और 1-2 हफ्ते के लिए रुक सकते हैं। जो आपके कबूलो मंजूर करने के शुक्रगुजार होंगे। बमुहिज फिहरिस्त 3 अदद किताबें 3 रुपया 12 आना में, जिसका निरफ 1 रुपया 14 आना होता है, आपके वास्ते खरीद हुई है, जिनकी रसीद आने पर पेश की जाएगी। और मोहब्बत में जुदाई का सदमा होना वायदे की बात है। हमको भी आपके बगैर बहुत नुकसान पड़ रहा है, जो इस तहरीर में बयान नहीं हो सकता। आपका शौहर मौजेलाल झा बाकलम खास। जखन ई पोस्टकार्ड सरस्वती दाइके पहुँचलनि तऽ हुनका पुनः दोसर प्रेम पत्र लिखबाक साहस नहि भेलनि। मौजेलाल झा गाम अयलाह तऽ सरस्वती दाइ अविरोध करैत कहलथिन जे स्त्रीके ओहिना चिट्ठी लिखल जाइत छैक? अहाँके एको रत्ती रस नहि अछि। रस ककरा कहै छै से बुझितो छियै? मौजेलाल झा दूध तोड़ीके भला। रसके मतलब कल्ला कल्ला नहि बुझब, आमके रस, कटहरके रस, ऊखके रस। सरस्वती दाइ बस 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 रह दियौ, अहाँ सोझे सोझ मोटका अर्थ जनै छी। लक्षणा व्यञ्जनासँ कोनो सम्पर्के नहि अछि। व्यङ्गक आशय बुझै छियै? मौजेलाल झा आँय, अहूँ हमराके दिल हमरासँ दिल्लगी करय लगली? भला व्यङ्गके नहि चिन्हत? लड़िकारीमे केतना व्यङ्ग ढाबुसके मार देने होयब। सरस्वती जे कहलखिन हाय राम, कोना बुझाउ एहि अहाँ साहित्य पढ़ू, आइसँ अहाँके विद्यापतिक पदावली पढ़ाओल करब। रातिमे जखन भोजनादिसँ निश्चिन्त भऽ दम्पति शयनागारमे अयलाह तऽ सरस्वती देवी पदावली खोलि कऽ बैसली। पदमे नकचिन्ह नक्शिक वर्णन छलैक। भौंहक कथा पूछौ जुनू पूछौ जुन मदन जोड़ल काजर धनु। सरस्वती दाइ बुझाबऽ लगलथिन, देखू एहिमे सुन्दरीके भावक वर्णन छै। दुनू भाव केहन लगै छै, जेना कामदेवक दूटा काजरक धनुष जोड़िके राखल होइ। आहा, की सुन्दर उत्प्रेक्षा छै। कवि उपमा देबऽमे हद कऽ देने छथि। मौजेलाल झाके कविक चमत्कार पर दृष्टि गेलनि वा नहि से तऽ नहि जानैत, किन्तु पत्नीक भावके ओ गौरसँ तकलनि। सरस्वती दाइ आगाँ बढ़ली। मुख मनोहर अधर रंगे, फुललि मधुरी कमल संगे। एहिमे सुन्दरीक मुखमंडलके वर्णन छै। मुखक शोभा कमल समान मनोहर, तकरा बीचमे जे ठोर लाल लाल रंग माधुरीक फूल जकाँ। कवि उत्प्रेक्षा करैत छथि जे कमलक संग संग जेना माधुरीक फूल फुलायल हो। की बुझलियै एकर अर्थ? मौजेलाल झा अध्यापिकाक ठोर के गहिंकी नजरसँ हँ तजवीज करय लगला। आगाँके पद आओर कठिनाह छलै। पीन पयोधर दुब्बरि गत्ता, मेरु उपजल कनक लत्ता। सरस्वती दाइ थकमकाय लगली। ताबत मौजेलाल झा निर्विकार भावसँ पूछि बैसलथिन, पीन माने तऽ बुझली जे पीनी तमाकू जे हुक्कामे पीबै छै लोक, मगर ई पयोधर कोन चीजके नाम है? सरस्वती दाइ कठिन संकटमे पड़ि गेली। कहलथिन, आब कोनाके अहाँके हम बुझाउ, ई तऽ साधारण शब्द छैक। हँ, दुखू पीन माने पुष्ट आओर पयोधर मेघोके कहै छै, किन्तु एहिठाम से अर्थ नहि छै। मौजेलाल झा तब जौन अर्थ होय से खुलासा समझाके हमरा कहू, हमरा जादे फुर्सत नहि हबे, एको ठो दस्तावेजो खोज कर एक ठो अभी निकाले के है। सरस्वती दाइ बजली, बड्ड मुश्किल, कोना अहाँके बुझाउ। अच्छा, पहिने पहिने उपमे बुझा दै छी। देखू, गोर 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 नारि दुब्बर पातर स्त्रीके सोनक लतासँ उपमा देल गेल छै। दुब्बर अछि, हँ, तेँ लता चमकैत अछि, तेँ सोन, हँ, तेहन लतामे दूटा फल उत्पन्न भेल छैक, से दुनू फल तेहन विशाल बुझि पड़ैत छै जेना एक जोड़ पर्वत राखल हो। आब बुझलियै अहाँ? मजेलाल मजेलाल झा बाप रे बाप, अहाँ तऽ बुझौएल बुझाबे लगली। सोनाके लत्तीमे पहाड़ कैसे फड़तै? सोनाके लत्तीमे पहाड़ कैसे फड़तै? ई अजगुत बात। हँ, कोहरा कदुआ कहती तऽ भला पतियैयो जैती। हँ, जौन ई बात लिखलक से भारी झूठा छल। हँ, सरस्वती झा ई अलंकार कहबै छैक। मजेला झा अलंकार फलंकार हम नहि जानी, जे असलियत बात होइ से हमरा साफ साफ खोल कर बतलाउ। सरस्वती दाइ आँखि निहुराके अपना दिस ताकय लगली। शिक्षार्थियोके ध्यान उम्हरे आकृष्ट भऽ गेलनि। एकाएक मौजेलाल झाके पदक अर्थ लागि गेलनि। बजला बजला ओहो, आब बुझली, ई बात एतना रोज से काहे ने कहैत रहली। सरस्वती दाइके छाती धड़कय लगलनि जे ई गवार अपना मोनमे की बुझलक से नहि जानि। तावत मौजेलाल झा आगाँ बढ़ला। सरस्वती दाइ पाछाँ हटैत बजली, आब आगाँके पद बुझू। मौजेलाल झा बजला, आगूके पदके रहऽ दियौ, हम तऽ मुरुख हती, जास्ती बात बनाबैके तऽ हमरा नहि अबैया, कामसँ हमरा मतलब है। सरस्वती दाइ अपनाके छोड़बैत चिचिया उठली, छोड़ू हमरा, किएक धेने छी, मूर्ख पशु गवार। मौजेलाल झा बजला, आब चाहे कुछो कहू मगर बचि नहि सकैत हती। केतनो पढ़ल रहू लेकिन हती तऽ आखिर मेहरारुए ने। हँ, ताकतमे हमरासँ तऽ जीत सकैत नहि हती। हम अहाँके लेखे बुड़बक हती, लेकिन एहि मौजेमे 1.5 पाइके मिल्कियत तऽ हमरे है। एक बार जौन बात हमरा दिलमे बैठ गेल, फेन हट न सकैया। अहाँके नैहराके गर्व गर्व अछि तऽ हमरो हमरो गर्व करैके अबैया। हँ, भकारके एहन प्रयोग देख सरस्वती दाइ सिहरि उठली। बजली, गर्व नहि, गर्व कहियौ। मौजेलाल झा बजला, गर्व कहियौ, गर्व कहियौ, सभटा एके चीज छियै। आब हमराके जास्ती नहि सिखाउ। सरस्वती दाइके सभटा चमत्कार व्यर्थ गेलनि। ओ आब गर्विनी नहि गर्भिणी नहि भऽ सकली, गर्भिणी नहि भऽ सकली। ओहि दिन मौजेलाल झाके साहित्य शिक्षा समाप्त भऽ गेलनि। तऽ श्रोतागण, बेस, ई एकटा बहुत सुन्दर हास्य व्यङ्ग्य रचना श्री हरिमोहन बाबूके छलनि, जेकि एहिठमा देखलियै जे बेमेल विवाह भेल छलनि। सरस्वती दाइ अपने बढ़िआँ पढ़ै पढ़ल लिखल छली। हुनका मौजेलाल झा जे एकदम बिल्कुल निठा गृहस्थ छलखिन, आ ओहो गृहस्थ मिथिलाञ्चलके नहि, ओ गङ्गा कातक गृहस्थ, दक्षिणाहा गृहस्थ। तऽ दुनूमे केहन तरहके छलै ता हुनका बीचमे दाम्पत्य जीवनमे हुनका सबके जे छै से समस्या आबै छलनि, तऽ ओसब चीज राखल गेल। तऽ एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केने रहबै तऽ जखने हम कोनो नव रचना अपना चैनलपर रखबै, तऽ निश्चित अहाँ सबके भेट जायत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।